देखना रे। हाँ भैया। अरे वो सड़ला सकै ना साइड लगाना कोनो लुइर नै जे बकलला का। करे त छियै भैया तक भोर से त सबटा करिते छियै। केला के सड़ा देलिए तू। एबरी दाबी अगर घाटा लगलै ना तोरा गोड़हा खेत बेच के नहीं पैसा ले लियो त भरि गेली ना रिया। अहाँ गल कहि ओरे साइड में रख। अच्छा एकटा बात का 10 घर जे छै ट्रक पर से जे उतारने रही। हाँ भैया। उ 10 घर हरियर का केला कहाँ छै? भैया एहिमे राखि देलियै ढेरी में भैया। ढेरी में रखने छी? हाँ भैया राखि देलियै। उ माल जे छै ना, हाँ। वही माल पे बिजनेस के कमाल छै। ठीक छै भैया। नफा वही में छै। जल्दी कर ओकरा ओकरा साइड में रख। केरा वाला यौ, केरा केना दै छियै? केरा केना दै छियै? तौल के दै छियै। तौल के। ई घौर केना दै छियै? ई घौर केना दै छी बौआ? एकर 750। 750? 850। हेगे मैं उल्टा उल्टा बारिश होई। सब केरा सड़ले छौ। ई 750 कल का फिर 850 करी। है आइ तो उतार भी लिए करबे के लिए हैया केरा। के केरा हैया ई केरा नीक छौ। हैया ई केरा नहीं छौ सड़ल। एकर दाम कते छौ? एकर दाम 1750 टका। 1750? जी। अपनो दाम एही पर धए देने छी। 1750 कहै छियै, केरा देखने नहीं छियै अहाँ कहियो? देखना नहीं छियै तऽ ई तोरे छौ केरा। एना किया बाजै छियै अहाँ उल्टा पुल्टा? अरे उल्टा पुल्टा उल्टले केरा बगान में आयल छै हमरा दुकान में हीरो पानी देबै छियै। केरा लै ले आयल छियै तऽ नीक से बाजू ने। अरे एकरा से बात कर। कोन ठीके तऽ झारखंड कहै छौ, मुक्ति तोही मोर्चा। केना ने केना ए बतियाइ मरा छी। मरा मरा। केना दै छियै ई घर सब, ई घर केरा घर सब? ई 1200 टका लगत, हाँ। ई 1500, ई 1750। बाप रे म्या। बा मुल्को दाम कहै छै। एवरी टाइम तक लागै छै केरा घर नहि किनबै। ए! जा रहल छै या। ककना? हाँ भैया। ओए छीमी सगा तोड़ के ओना के बिक दे दा। सरलहा के ना? हाँ। भैया फेंक दै छियै। ए, ई सब गो बाप गो बाप, सड़ले अरे छै। बाप रे, सब रंग के ग्राहक छै ने मैया के। आ सड़ल तऽ सड़ल छै, एहिमे जे माछी लगल छै भगवान के चढ़ेबै केना के? माछी जते लगै छै तते पवित्र रहै छै। फट, नहि लेबऽ तोहर केरा एहन केरा। एकरा सब केरा में माछी लगै। सुना न, एकटा बात कहै छियौ, एना करऽ न, जते माछी लगला छ न उ तोड़ि तोड़ि के तोरा दए दै छियौ, आ निघा निघा हम लै छियौ ओकर पैसा देबौ, हेतौ न? निगहा निगहा घर नहि छै, आँखि में अथी सुगर चढ़ै छौ गे, ओना लेबी से नहि जाओ। सहरता तोहर आँखि में सुगर, ए! सहरता तोहर आँखि में बाप। भोरे ठीके भोरे। कहै छौ तऽ तू केना के बतियाइ छी रे? ए ए अहाँ सब सम्हाल लिअ, झगड़ा किया करै जाइ छियै? देखियौ तऽ, इएह बात भैया कहै छै। भैया भैया आराम से बेसी। भीतर ला जाओ, भीतर में देखियो बढ़िया घर। छठि कऽ हम सामान लै लए आयल छी, अहाँ एहन बात कहै छियै? सामान लै लए जे देह में के भिड़ै छै? देखियौ देखियौ देह में नहि भैया हमर भिड़ै गोटे छै। छै। बात सुनू कहलियै। सुनू सुनू देखियौ हमर सब ओने ला जाओ, ओने ला जाओ। लचका सब ने कते लै छी, एकर कते लै अरे छी। मोबाइल भैया ला पर दे। कमे दाम पड़ै छै, लिअ ना भैया। भैया। ए, मोबाइल ला दे, मोबाइल। ई केरा लेबै ने? भैया भैया मोबाइल। सुनू ने, ले, ई केरा लेबै ने तऽ बहुत दिन टिकतै आ जल्दी पाकबो नहि करतै। एगो ई केरा। हेलो। हाँ भैया। हाँ, 5 ट्रक केला भेज दीजिए। ए, कते ट्रक ट्रक करबै? 5 ट्रक। सड़ै छौ सबटा केरा अपना। पहिला केरा दऽ ने हमरा। भैया के रेट कनी बता दक त। एना जे केरा एलो से बेचबा के 5 ट्रक। रे। हाँ सड़ै भैया। छै केरा, पीलू लागि गेलै केरा मे, देखऽ तऽ हैया देखऽ तऽ। हे गे, पीलू लगले किछो लगले तकर ठेकेदारी तोरे जोगी हमरा छै। तऽ अरे पहिले बा, अरे कम बेसी में बेच ले। कम बेसी अरे रे एगो छौ घर जा दे, एगो घर जा दे दा। ई दऽ दिअ बाप। एगो एगो हरियर का एगो। ओ। हाँ, 4 दिना छै अग्नि से छेट के। अलिए, ई अले। ए, एकर 500 देबा। कोन बेसी कहलियो? भैया ले ना, अगर 500 चारि कहै छौ। 500 एक रे। हाँ, ठीक है, हे गे, जुएला, हाँ, केला छै गे, घाटो पर जाके पैक जाइ छै ई। सच्चे? हाँ। म्या, घाट में कथी पैक जेतै चल न। बड़का खिना एके समय लेने रहियै केरा घोड़ा में। जो जो आइ निकल ले पैसा ला। सस्ता तो पैसा दे दियो, 500। पैसा ला, पैसा ला। 500 टका 500 लेबे करतै। हाँ। हैया ल, पैसा ल। चल में चल। ठकरुआ सब। चल। ए बाप रे, लोग तऽ ठकै छै, तऽ? मोल मालै कते करै छै आ सबटा बेमारी अहाँ केला उठा के गेलै यऽ। जे जा बेसी रखने भैया। मार मोलाई करे तकर एहने हाल होइ छै, केला चिन्है छै कहे ने आबि कऽ फटकैत रहै छै। सरलहा केरा दऽ देलियै एकदम। भने जाइ टोले हटा। अच्छा सुन। हाँ भैया। तोरा अथी के बॉर्डर पर हमर केला चलि आयल छै। हाँ, हाँ। तू एहिठिना रह, हम आबि रहल छी की केला लए कऽ। जा भैया। ओहिठिना तब समस्या जे हई पकड़ता। हाँ। तोरा 10 कार्टून जे छै, हाँ, हाँ। उ बेहट चौक वाला लागल छौ। ठीक। आ 5 कार्टून अनार जे छै से नेने आबै छौ, एकरा स्पेशल बेचै ला। आ केला पर निगरानी रखना, एहिठिना आबैत रहै छै ग्राहक सब। अच्छा ठीक छै भैया, तू जा जल्दी भेज ने सामान। अरे अब पैसा दे दो तक रखना रियो। ए फोन चले ले रहा। देखबो। हेलो, हां चलावे छी, चलावे छी। हां आ भैया तू कनी जल्दी अभी आ, भीड़ बेसी हेतै, हटिया छियै। आदरणीय दर्शक महानुभाव लोकनि, अपने सबसँ हमर रामलाल के सादर प्रणाम अछि। हम एकटा अपने सबसँ रिक्वेस्ट करऽ चाहब, निवेदन करऽ चाहब कलाकार लोकनिके आ प्रोड्यूसर लोकनिके, जे अपने सब मैथिली कॉमेडी बनबै छियै, जेनाकि पुतोहके सङ्गमे ससुरके नाजायज सम्बन्ध, आन गोड़ाके कनियाके सङ्गमे दोसर गोड़ा पकड़ल गेल, एहन प्रकारके वीडियो जँ अहाँ सब बनाबै छी, एहन प्रकारके वीडियो जँ अपने सब मिथिलाञ्चलमे परसि रहल छी, तऽ अपने सब गलत कए रहल छी। कि हमरा अहाँके समाजमे एहन प्रकारके वीडियो सब प्राणी सब परिवार बैठिके एकठाम देख सकै छी? हम ओहि कलाकार बन्धुत्व सबसँ सेहो आग्रह करबनि जे अपने सब जे ई वीडियो बनाबै छी, कि अपने सबके नीक लागैए? समाज एकरा पसन्द करैए? एहन प्रकारके वीडियो नहि बनाबै लए अपने सब प्रेरित हो। ई हमरा मिथिलाञ्चलके श्रृंगार नहि छी। ससुर आ साउसके बहुत नीक सम्बन्ध रहैत है, हुनका सबके आदर मान मर्यादा प्रतिष्ठा बहुत बड़का भारी छै। तैँ एहि वीडियोके मार्फतसँ अपने सब एहि सम्बन्धके जब एहन परिस्थितिमे अपने सब परसै छी तऽ ओ गलत करै छी। पैसा कमाबऽ चाहै छी अपने सब तऽ भला आदमी तरीकासँ पैसा कमाउ, सुमधुर कए कऽ पैसा कमाउ, एहन प्रकारके वीडियो दियौ ताकि समाजमे नीक लगै, अश्लीलताके शिकार नहि बनू। एहिमे अहूँके क्षति छै, समाजके क्षति छै, मिथिलाञ्चलके क्षति छै। तैँ अगर अपने सब नीक नहि ककरो करै छी तऽ अपने सब बेजाइयो नहि करियौ, अपने सबके अधिकार ई नहि बनै छै। जेना फल्लाँके सङ्गमे फल्लाँ पकड़ल गेल, कोनो भी बात करै छी तऽ ओकरा कनि कोभर लगाके करियौ, अपने अश्लीलताके बढ़ावा नहि दियौ। हमर अहाँके सन्तति, हमर अहाँके धियापुता बाल बच्चा आबैवला दिनमे एहि चीजसँ उबि नहि जाय, एहि चीजसँ टेंशनमे नहि भए जाय। तैँ अपने सबसँ फेर हम विनम्र अनुरोध करऽ चाहब, अगर अपने सब बनाबै छी, कलाकारिता करै छी, सभ्यताके साथ करू, विनम्रताके साथ करू, मीठ बात परसू, चानकवला बात परसू, ताकि हमर समाज ई वीडियो देख के सुधरे, प्रगतिके ओर बढ़े, ना कि हमर समाज बिगड़ि जाय, हमर पर परिवार बिगड़ि जाय। एहन प्रकारके वीडियो अपने महान भाव लोकनि, अपने कलाकार लोकनिसँ हम आग्रह करब, एहन प्रकारके वीडियो अपने सब मार्केटमे अपने सब दै लए नहि करू, ई हमर विनम्र अनुरोध अछि। पैसा कमेनाइ बड़का बात नहि छै, गलत तरीकासँ पैसा कमेबै ओ पैसा गलतमे चलि जेतै। मेहनत कए कऽ, परिश्रम कए कऽ, माइंड लगा कऽ, नया चीजके खोजी कए कऽ जे समाजके चाही, जे जनताके चाही, जे मानस पटल पर सब दिन बरकरार रहे, एहन प्रकारके चीज बना कऽ दियौ। अपने सबके जीवन सुख शान्ति आनन्दमय रहतै, न अपनेके टेंशन न एना पब्लिकके टेंशन, सब सुमधुर रहतै। कक सबके प्लेटफार्म छियै, प्लेटफार्म पर बढ़िआँ चीज दियौ तखने ई मिथिलाञ्चल सुमधुर रहतै। मिथिलाञ्चलके सौहार्दपूर्ण वातावरणके अपने सब नहि बिगाड़ियौ, अपने सब बनेने नहि छियै मिथिलाञ्चलके सौहार्दपूर्ण वातावरण, हमर अहाँके पूर्वज सब बनेने छै, जे बनेने छै बड़ा भीड़सँ बनेने छै, तऽ जे बनेने छै तकरा उजाड़ियौ नहि। अगर अहाँके बनायल नहि होइए तऽ दर्शक मान भाव लोकनि अपने सबसँ निवेदन अछि, अपने सब बिगाड़ियौ नहि। फेर अपने सबसँ विनम्र अनुरोध करऽ चाहब, निवेदन करऽ चाहब, अपने दर्शकके नीक चीज दियौ ताकि ओकरा लोक स्वीकार करे। सब परिवार एकठाम बैठ के ई वीडियो देखे, खुशी है, आनंद उठावे। यह हमर अंतिम विनम्र अनुरोध अछि। प्रणाम।